मौगिया काने है केना देखा काने है केना काना दामदवा छै काने है केना कान आब हमहूँ ये जाइ छियौ। बारी में झरा फिरे जाई छलियै तऽ हमरा एक डोल पानी पछुआ करेला धोबै छलैया नहाय छलियै तऽ हमरा साया वाला धो दै छलैया से पर ओतबे नहि भनसा भात सेहो कऽ दै छलैया माथमे तेल सेहो मलि दै छलए आ से केना बुढ़हठियाके देखल नहि गेलै धी दमाछी तऽ 3 महीना रहिए गेलै तऽ की भऽ गेलै से भगा देलकै। आइसँ तऽ सब करम अपने हमरा करऽ पड़त, विपत तऽ पड़िए गेलै। तकलीफों का बजाने बाजा आ रहा है राहत राजा। माय जी, हाँ। अहाँके तऽ रोज अथी बजाज के तेल लगबै छी कनि बाल में कि हमर साउस के ई केश जे कहीं एकदम रेशम के तरह रहते, ई पूरा उड़ि गेलै, कतऽ से झड़ि गेल के ना? की जाने गेलियै, आब ठंडा तेल मलै छी जे माथ ठंडायल रहतै, तैयो नहि देखै छियै एते केश झड़ै छै। ओ तऽ अहाँ जहिया से एलियै ने नेमान तहिया से हमर केश के कहै छी जे जम गेलैया, नहि तऽ पूरा उड़ि गेल छलैया, अहाँके तऽ बुझले यऽ। ई तऽ हम माय बाप के छोड़ के किया छियै जे नहि पता है कन अहें के सेवा पानी करे के लिए। अच्छा ई माय जी, हाँ। कथी खाना बनेबै आइ? एना जे मन होत से कऽ लेब। देखी भुजिया जे अहाँ पूछे तेल के फर्ज है ना। हाँ नेमान, भुजिया जे अहाँ दालि भात पर करै छी तेल में के छुरगर, हाँ। से हमरा बड़ पसंद पड़ै। हमरा से ओहन बनबे नहि करै छै, आलू सौना मौना भऽ जाइ छै। देखियौ उएह चलते ना कि भुजिया हम अपना हाथ के खिया के अहाँके एकदम लाल टमाटर नियन कऽ देली। तऽ केकरो आइ के युग में देखियौ केकरो दामाद एना सेवा करतै? बेटा तऽ करबे नहि करै छै तब अपना कोख के अहाँके हम जनमल। कपड़ा धो दै छी, नहाय छी कन जे चड्डी बनियान सब धोइए दै छी, बर्तन धोइए दै छी, अंगना घर सब बहारिए सोहारि दै छी, तऽ अहाँके टेंशने की है कन? जे भनसा भात सहिते अहाँ करै छी से तऽ हमरा कोनो टेंशन नहि छै। तब कोनो काज नहि छै, कहै छै जे खाइ छियै आ पड़ल रहै आइयो छियै। माय, हाँ। ई ढील लागै है कन। देखियौ ने फड़ि गेलो होतै, ढील तऽ हमरा नहि छलैया। अहाँ पहिने तऽ फड़लो छलैया, अहाँ जहिया से ली नेमान, हाँ। एकोटा ढील लिखने छी नहि है ना? न न होत ना। हाँ। तऽ आलू के पूरी बना लेब रात में, बुझली? आलू के? हाँ। सुनू ना माय जी, हाँ। आलू के पूरी खेबै, सुनै छै कि डॉक्टर सब की कहै है आलू के पूरी पर ना, हाँ। अथी गैस बनि जाइ है कन, अथी कथी कहै मुरई के पूरी बना देब हम। गैस बनतै तऽ 2-4 बेर पों पा टी टा कऽ लेबै, आ ओहिसँ बेसी होतै की नहि कहै छै, ओहूसँ बेसी होतै तऽ 2 बेर पेट झड़ि जेतै आरो की। देखी लेकिन पेट जे झड़तै जीव के स्वाद भेटतै ना, आ कमजोरो ना हो जेतै। आ मुरई के जे खेबै बड़ नीक स्वादिष्ट पराठा बनत। हाँ हाँ से कहियौ मुरैया के बना लेब, कोनो दिक्कत नहि छै, कोनो चीज के कमी छै घर में की? अहाँ मुरई लाइए देलियै तऽ उएह के बना देबै की? कपड़ा धो देलियै या मोरी पर जे राखल छलै नहेलियै जे? ई धो के सुखियो गेल होतै, छत पर पसारि देने छी। ठीक। दमदवा आयल हन उएह से सब हमरा गाँव के आदमी सब दूसैत रहै है कि घर जमैया बसा लेलकै हन दमाद के आ एकदम खूब अथी करवा रहल है। हैं आ जाइ छियै मौगिया के कहबै कि से बेटीके फोन करै लए से दमाद कह यहाँ पर कथी है। हैं आ जाइ छियै मौगिया के कहबै आइ दबारबो करबै खूब मौगिया के। यहाँ से दमदवा आयल हन ओहिया से ई बुढ़िया जे है हमरा तंग कऽ के छोड़ि दे है, बुझलियै? तऽ बुढ़िया जे है ने, जाइ छी बुढ़िया के एते बात कहबै ने मत पूछू। हाँ बौआ की भेलै रे पोता? मुर्गा बनबै लए? तोरो माय लगो तोहर जो हो ने तोहर फूफा ओकरो माय लगो तोहर दादियो के मार लगतो। पैसा कहाँ से? पैसा तोहर दादी कमा के रखने हो की? मुर्गा तुर्गा नहीं तऽ जे बनल है घर में से खेतै। चल चल चुपचाप दादी के बोलै है, दादी रे बाबा आबे है जो कर जल्दी। जाइ छियै मौगियो के भी देंगे भैया दमादवा के साथ में की करे है नहीं करे है। पूरा हमरा गाँव के आदमी दूसि देलक कि अहाँके घर जमैया बसा लेलियै दमाद के, आ खूब हमरा सबके बात कहैत रहै गाँव के आदमी सब की से क्या कहबै, मुर्गा खेतै? आय मुर्गा खिया देबै मौगिया के, जाइ छियै आइ। ए माँ जी। हाँ। कथी मुर्गा के बना छै तऽ बना दे। तोरा शरम नहि लागे हौ? आँय, दामाद के संगे जे माथा उठा जे जतबाबै छी, आँय, तोरा पुतहु नहि हौ? आँय, तू जे एते जे अथी करबी से शरम नहि लागे हौ? रे बजर खसुआ, पुतोह छी तऽ दिल्ली पंजाब बेटा लेके बौआइ छौ, आ की भऽ गेलै? दामाद अगर माथमे हमरा तेल मैले देलकै तऽ की भऽ गेलै? आ पहाड़ खस पड़लै ढूँढ के? हो गेलै। जुलुम भऽ गेल। जुलुम नहि होता, गाँव में दूसरे है। आँय? की दूसै छै गाँव वाला? एहिना दूसै छै लोकके। समाज अपन टेटर नहि देखै छै, दोसरे के देखै लए जनमल छी। ए माँ तोरा जी। जे एते समझाओ के बुझा के कहै छियौ, तोहर बेटी नहि बोलेलको हन? आँय, तोहर बेटी नहि आयल छलौ? एते समझा बुझा के बोललकै से माय, तू एना नहि करी, दमादवा एतौ यहाँ से तू भगा दिया, तू किया रखने छी? ओ तऽ बेटी संगे दामाद अबै छी तऽ बड़ नीक। असगर दामाद चलि एलै, एक तीने महीना से छी एतऽ तऽ तोरा गौरव लगलौ? 3 बुढ़बा महीना से तोरा शरम नहि आबै हौ? कथी के शरम? आ की कहली? हमर नाक कान कटल पूरा गाँव सब। बाबूजी, एहिमे नाक कान काटे के की बात है कन? हमरा पूरा गाँव सब दूसरे है कि 3 महीना से दमा दमा के रखने, साया धोइ, साया कपड़ा सब धोआबै छियै हैं। जा तकाउ के लोक जर रहे है चाहे मर रहे है, ओहिसे की जरूरी है कन? हमरा ने नाक कान कटबै है हैं? ई मौगिया के ने शरम होय के चाही ना। कह दै छियै मनसा। कथी के शरम? पूरा हमरा शरम नहि कर। पूरा भौजो बाबूजी। बाढ़ि देबो। ए बैठ देते तऽ कहै छी ना। ए अभरिया डराबे थूक से समाज हमरा भोज ला कहै छी, जते हम सब दिन खाइ छी तते। गाँव में कोनो घूमै छी? हम ने घूमै छी, हमरा ने गाँव हाँ तऽ समाज अहीं जाउ कहै थूक चाटऽ ला। हैं? लोक के झूठ चाय पिए ला जाओ, हम नहीं 3 जाइ महीना से छी। दामाद के रखै हाँ, छियै। हमरा औकात दिअ तऽ हम दामाद के रखने छी। कनिया के कोनो बोहक पोता पति के औकात नहि छी जे दामाद के बर्तन आर रखबै। बनि जेबावे है हैं? हाँ, हमर दामाद बर्तन मजै छै, हमर कपड़ो भनसा धोआबै है। भनसा करै छै, कपड़ा धोइ छै। हमरा देखै छियै, तेल में तेल मालिश करै छै माथ में, देह हाथ अहाँके हमरा शरम नहि होइ है? शरम कथी के बाबूजी? कथी के शरम? कहिया? गौवा समाज दूसरा गौवा समाज पर जाब ना तो दूसराइते रहो। कथी ला दूस? गौवा समाज के बात पर कभी को नहीं जाओ। अहाँ पहिले एक बार बताउ, पहिले बात करै छियै घरे? अहाँके बेटी से? हाँ। ई रोज जे फोन करै छी। ना अकरे नहि देखा बाजी। के करबै ने भाई, अकरे देखा के करियौ। सएह देखियौ ने। दूस के नाश कऽ नहि कहै छी। अगर शरम होए मोगिया के कि अभियो अभियो शरम होए तऽ हाँ छोड़ि दे। मोगिया उठाइ गेलैया ककरो लऽ के दोसर बुढ़बा के। बाबूजी कैला बाजी के तोरा मना जे करै कहै छियौ छियै? तखन से तोरा शरम नहि आबै हौ? ना उठाइ गेलै ओहे सम्पापड़ी वाला के लऽ के, सम्पापड़ी वाला जे छै। पापड़ी वाला के लऽ के उड़ैये जेबी तऽ कथी होतौ? आँय, तोरा बूढ़ा आदमी में के तोरा अथी करतौ? हाँ आँय? तोरा पूछतौ, हमरा नहि पूछऽ वाला शरम छै। होइके चाही, दमादबो के शरम होइके चाही से माय बाप के हम की सेवा करै छी। शरम की बात के? माय बाप के सेवे नहि करै, साउस के सेवा करै लए आयल ना छी। साउस माय होइ छै जे? साउस माय तऽ होबे नहि करै छै, ससुर बाप होइ छै तऽ जे। हमरो पागल भऽ जायत पूरा गाँव समाज तऽ दुसिए देलक हमरा। हम जाइ छी आब। दुसिए देलक। हाँ हाँ, जाओ। चुपचाप आराम जो से साथ रहू। खइहे आ पड़ल जाइ रहिहे छियौ। मोबाइल। ए माँ जी। हाँ। ई बाबूजी कैला एना? आ ये सब दिन से ओहने छै, जहिया से कुत्ता कटलै ने बोहक पोता के, तहिया से एनाहिते चमकैत रहै छै। मतलब ओकर बिख कनि हाँ। मनि स्ट्रोक हइए है हाँ शरीर में। रह दियौ, ओ मरतै तऽ जतै ओकरा चचरी पर संगे संगे। उएह तऽ हमहूँ कहैत रहै छियै, ई बाबूजी कैला एते पिताइत रहल? अपने भल न जगह तर पर गाय तऽ हमरा सनका पूरा गाँव आरमे सुधार करब। जाइ छै बेटीके फोन करै छियै या तो राखि लेब साइडमे, बाड़ी फोन कऽ दै छियै बेटी। हेलो। हाँ, हेलो। दाइ गे। हाँ। ठीक छी? हाँ, ठीक छी। बौआ सब? सब ठीक छै। आ दमादबा कतऽ? एतऽ कला छोड़ने छी दमादबा के? ओ तऽ बाहर गेलै हँ कमाइ लए। ए अत्ता पर 3 महीना से हो। कतऽ? अत्ते पर माय के देखै छी साया खींचे हो, ए बर्तन में दो, खाना बनबे हो, सब कुछ करे हो। हमरा तऽ नहि बुझलियै, हमरा तऽ कहलकै कमाइ लए जाइ छी बाहर। आ यहाँ पर आबि के देखी तू, यहाँ देखी कि नटंगा करे हो। हमरा पूरा गाँव समाज सब वहाँ दूसै है हैं। ठीक छै, हम आबै छियै, रुकू। हाँ ठीक छौ दाइ, आ ठीक छै, राखू। हाँ ठीक छौ, हमहूँ जाइ छियौ। दै छी गाय आरके कोइ नहि खाय लए देलकै, बुझिए अभी तक भुखले है। जाइ छियै हमहूँ खाय लए दै लए। ठीक छै तऽ। ठीक छै। बाप रे बाप, जुलुम भऽ गेल बच्चा हमरा घरमे तऽ एहन नहि छै। ठीक छै, आब हमहूँ जाइ छी, आब आराम करै छी। देखै छियै कतऽ बैठल छै। जे से कहलियै हन जे से हमर अहाँके भाई जे से हमरा तऽ ससुराल में है। हाँ हमरा तऽ कहलकै कमाय लए जाइ छै, हमरा की पता। अब हमरा की मालूम, अहें से जे से भैया से बतियाइत रहै छै, हम तऽ कहियो भाईजी से बात हमरा करै तऽ नहि छियै। कहलकै हम बाहर में विदेश में हमहूँ कमाइ नहि बुझै छियै कुछो नहि। हम एहन नहि सोचली रहा कि जे से भैया एना एना करतै, करतै। अहाँके जे से ससुराल में जाके जे से एहन देखबै एहन तखन काज ने जे करतै। सच बाजै छै कि झूठ बाजै छै। अहाँ एको रत्ती ध्यान नहि नाक दै कान छियै। कटवा देलक जे है से भाईजी। अरे चलू हमरा अहें आगे की चलू। पता एना की करतै। चलू तऽ देखै छियै। चलू चलू ने तऽ आ देखै छियै ने, आइ इएह डंका से दागि देबै देखतै। या ना तऽ अहाँ अपने से जे है से चलू ऊपर से ने। नीचा भैया तक ई तू रख ले ना, ऊपर से नीचा तक तू ससार दागि देबै। दिह बढ़िया से। नहीं नहीं भाईजी के हम केना मारबै, अहें जे है से हमरा से बड़ छै, देबै ससार। ई की करै छियै? आँय? बाप रे अच्छा, बाप। देखियौ ने, मालिश तेल मालिश होइ छै। तू भाई नहि, तऽ की के? जे से जुलुम कऽ रहलियै हन अहाँ? बैसे जाओ, बैसे जाओ। हमरा तऽ कहलियै कि हम अरे विदेश जाइ बैसू छियै ने। कमाय लए, अहाँ एतऽ छियै तेल मालिश करै छियै। बात बैसे जाउ ने। ई है कि माय जी फोन केलकै कि नेहान हमरा बड़ जोर मन खराब है, जल्दी से अहाँ चलि आउ। तऽ विदेश हम की कहबै, विदेश तऽ सब दिन कमेबे करबै, आ माय जी के अहाँ जे कुछो चुपचाप हो एतऽ आबि कऽ बैठल जेतै। छियै। अच्छा एगो बात कहू, बैसे जाओ, बैसे बैसू ने, हम कहै छी। बाप रे, हम सब कथी ला बैठू, एक तऽ हमरा आरके तऽ दिमाग गरम हो गेलै। देखी, बैठू ना। बात सुनि कऽ। नहि बैठब हम, अहाँ तऽ कहै की छियै। आ बैठू ना सुनू अपना ने, घर में। मेहमान नहि बतेलखिन ओतऽ। कहाँ बतेलकै हन? हमरा कहलकै जे कि हम से जाइ छियै आइ कमाए। जे से भाभी कहलखिन या जे से भैया तऽ अहाँके जे से ससुराल में आ जे से हमर मम्मी के सेवा पानी करे। आब हम तऽ भाईजी से बतियाइ नहि छियै। तोरा नहि मालूम छलौ? नहि, हमरा नहि पता छलै। माय जी बात ई है कि अहाँके सेवा पानी में देखै छियै बिजी रहै छियै, टाइम मिलै नहि है कन, तऽ ओहि चलते भूलि कते गेलियै। दिन पहिले नेभान एलखुन? कहै छै हम बाहर में छी, बाहर में छी, हमरा की पता तऽ आबि कऽ बैठल छी। गे हम कहियै नेभान घरे बात करै छी तऽ हाँ सब दिन बात करै छियै। आइ नेभान अहाँके लाज हुअ के चाही। हैं हमरा बेटी के कहली कि ना, हमरा हमरा कहलक कहलियै जे जाउ, हमरा माय के तबियत खराब रहै छै ताहि दुआरे तऽ हम की कहली, कहली अहूँ जे कोनो बात घर नहि। के आइ नाक 3 महीना से कटवा तऽ छथिन, हमर बुढ़ाओ कहै छलखिन हँ जे नेभान माँ के समझा दै, समझा दै। आ ई तऽ एको रत्ती नहि समझे। पहिले जे केलकै से केलकै, लेकिन अभियो नहि एकर दिमाग खुले कि हम केना रहबै। आँय? आ सारा जिंदगी एनाहिते केलकै, ये अभी तक बौआ एनाहिते हम केलकै। की जाने गेलियै, हमरा तऽ किछो नहि फुराई। बैठल रही तऽ जकाँ देखै छियै। नेभान जे झूठ मारू बजली नहि से अहाँ जे बजली, से की करै छियै? आब जे झूठ बजली से बजली, आब अहाँ जाउ अपना ओतऽ। आइ उठू बुझली? ने, उठू ने, बैठल केना जेबै माय जी अहाँके छोड़ि के? ना जेबै माय जी, माय जी के उठा कऽ लऽ जाउ। देखी देखी, आब एते भेला पर भी कहै छी कि केना अहाँके छोड़ के जाउ, हमर कोन गलती छी से कह। हाँ धी दमाद अतै तऽ ओकरा बारह से मार के भगा देबै। नहि लगे है एको रत्ती? आँय? ऐ ऐ दुनू भाई लग जाओ खींच के। लोक ससुराल में रहे ताहिमे लाज के की हाँ, बात चलू है? घर चलू, उतरू उतरू चलू। घीच के बाप लऽ रे जाओ। बाप, घर में तू तऽ आओर हमरा आरके ना कर चला ना। माय जी के छोड़ के जाय के मन माय नहि जी के छोड़ करे। के, माय जी के छोड़ के। जाओ माय जी, चला। बाप रे। माय जी। ऐ चला। हियाँ माय पर जी। रह के माय जी माय जी करे, यहाँ ऊ मरत होते भूखे, आ तू माय जी माय जी करे। ऐ चला। गेलियै ने सब, बाप मन रे हमर बाप, लागि गेल हम छै। नहि सोचली कि एना करते हमर भाई। हमरो मन लगे, हमरो जाके नहि मन नहि करे। चलू ना हो। जाउ ने फेर। अरे भौजी अहाँ कुछ कहियौ ना कुछ कहियौ ना। भाईजी के। आब की बुझाए। चलू घर चलू, घर में बतबै छियौ। 3 महीना से बैठा दै छियौ। जाय गे, एली? हाँ एलियै, अहीं तऽ फोन केलियै तऽ एलियै। तऽ तोरा जे तखन से हैया फोन बैठल करै छलै, छलौ, बैठल बैठल छलै। एकरा तऽ लाजे नहि होइ हौ, ई दमादवा हौ घर के, हैं तऽ नाक कान हमर उड़। जखन बाबूजी लाज हमरा अभियो नहि होय, अभियो ने माँ जी के छोड़ के जाय के बोले है केना से एको रत्ती एकरा शरम शरम आबे नहीं। है पहिले बोलै छियै से, हैं भौजी, शरम आबे अहाँ है। जे से समझाबै देखी शरम के की बात है गाय कने गे, कुछ खेला पीला कि नहि खेला? हैं? ओ सब छोड़ू ने, एकरा पहिले लऽ जकर इलाज करबै। हे ठकुआ तोरा बना के रखने छौ रोज के ना। हे दूर जाओ, अपने ठकुआ अपने खाओ। एगो दामाद 3 महीना से रह के घर पर जे केना क्या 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 करे छी करा। ठीक हो दा लऽ जाके ठकुआ खिबै आ। एना करबो तऽ यहाँ पर बैठ के हमर नाक कान कटा। हे चलू चलू आओ। चल ना, चुपू ना, चल चल सब नाक कान तऽ हमर सबके कटवा कटि देलक। गेलै। लोग दिया कान है केना देखा, कान है केना कान है दामादवा छै कान है केना कान। आब हमहूँ ये जाइ छियौ। बारी में झरा फिरे जाई छलियै तऽ हमरा एक डोल पानी पछुआ करेला धोबै छलैया, नहाय छलियै। छलियै तऽ हमरा साया ब्लाउज धऽ दै छलियै कनि पर ओतबे नहि, भनसा भात सेहो कऽ दै छलैया, माथमे तेल सेहो मलि दै छलए। आ से केना बुढ़हठियाके देखल नहि गेलै। धी दमाछी तऽ 3 महीना रहिए गेलै तऽ की भऽ गेलै, से भगा देलकै। आइसँ तऽ सब करम अपने हमरा करऽ पड़त, विपत तऽ पड़िए गेलै। एतऽ बैठल छलै, कहै छै हम बाहरमे छी। आँय? अहाँ तऽ बेकारे हमरा लऽ जाइ छी। अहाँ कते नीक अपना आरामसँ खाइ छलियै, आ हम कहलियै कि हम अथी माय जीके सेवा पानी करबै, रहबै, तऽ हमरा माय जीके सेवा मोन पानी लागै करबै तऽ छै। कहि दैतियै आ ने। से अहाँ सब ई अहाँके जे बाप आ बुढ़िया फोन कऽ कऽ के कि जाउ नमहर, जाउ नमहर, ई बुढ़बेके काम है कनि ई सब। चलू आइ घरमे ठुनका ठुनका के मारब, चलू। भाईजी, ठुनका अहाँके ठुनका के मार। सेवा पानी मे जे अहाँके जे कनिया नहि यऽ। वएह ने, एको रति लाज नहि होइ है। चलू चलू, घर चलू। आब की जे छै, अहाँ रोड पर तमाशा केने छियै।